ई सहरवाक दुर्गा मन्दिरक जे एखन प्राण प्रतिष्ठाके तैयारी चलि रहल छै तकर सह संयोजक अवधेश झा जी छथि। अवधेश जी, केना तैयारी भऽ रहल छै, की सब तैयारी अपनेके? अब एखन तऽ हमसब जेना बतेबे केलथि एकर इतिहास, ई धार्मिक स्थल छै, देवी देवतासँ भरल गाँव छै। ई अपनेके परिक्रमा सड़कके भीतरमे पड़ै छै। ई राम जानकी अयोध्या सर्किटमे ई गाँव पड़ै छै, तऽ ई अपनेमे एकर धार्मिक महत्व छै। आ तकरा बाद एखन जेना प्राण प्रतिष्ठाके गप एलै तऽ हमर सबके कार्यक्रममे शंकराचार्यजीके आमंत्रित कऽ लेने छियनि। ओ हमर सबके निवेदन स्वीकार लेने छथि। कतऽके शंकराचार्य छथि? पुरीके गोवर्धन मठके जे मठाधीश छथि निश्चलानंद सरस्वती, ओ हमर सबके निवेदन स्वीकार कऽ ओ एता 12 गते के एता, 13 गते के रामनवमी के दिन प्राण प्रतिष्ठा करता, 14 के हमसब विदाई कार्यक्रम रखने छियनि। ओहिके संग संगे हमर सबके एहिमे लम्बा 1 महीना 1 दिन के कार्यक्रम, 1 महीना से ऊपर के, जेना हमसब 26 गते जनकपुर जानकी मंदिर के महंत रामतपेश्वर दास बाबा हमर सबके धर्मध्वज परिक्रमा करौता। ओ धर्मध्वज परिक्रमा एहि गाँव से जुड़ल जते गाँव छै, जेना बिनही, रतौली, हरदिया, पिपरा, एकरहिया, ढेखा, बनौली होइत सहरबामे आबि कऽ धर्मध्वजके स्थापना हेतै। ओकर धर्मध्वज वाहक रहता राम तपेश्वर जी। एकरा बादमे आब एखन देखबै जेना हमर सबके शुरू अइ नवाहसँ, तऽ नवाहके कार्यक्रम हेतै 9 दिन तक। नवाहके कार्यक्रम भेलाके बादमे गुरुजी औता, शंकराचार्य औता, शंकराचार्य प्राण प्रतिष्ठा करता। प्राण प्रतिष्ठा भेलाके बाद 1 हफ्ताके लेल हमर सबके सप्ताह वाचन है, सप्ताह भागवत चलतै। सप्ताह भागवत भेलाके बादमे हमर सबके सहस्त्र चंडी महायज्ञ शुरू हैत, करीब 9 दिन 10 दिनके ओ छै। ओ भेलाके बादमे लाखनाम पूजा आ सत्यनारायण पूजा भऽ कऽ बैसाख 2 गतेमे एकर समापन हेतै। तऽ ओहिमे हमसब जगह जगह पर जते मठ मन्दिर सनातनसँ जुड़ल लोकसब छथि हुनका सबके आ आम जनमानसके सेहो आमंत्रित कऽ रहल छियनि। हमर सबके उद्देश्य कि एकर ई पर्यटकीय नगरके बीचमे पर्यटकीय मार्गमे ई पड़ै छै, तऽ धार्मिक सहिष्णुता, हरेक जाति जातिके सद्भाव, सम्मान आ सनातनके सेहो प्रचार होइ, हिन्दू मुस्लिममे सेहो समन्वय रहै, एक दोसरके भाईचाराके नातासँ हमसब आगाँ बढ़ी, इएह हमर सबके कार्यक्रम छै। अच्छा, ई शंकराचार्य जीसँ अपने उद्घाटन कऽ रहल छी, एकर शिलान्यासो जे छै से बड़ा भव्य तरीकासँ भेलै, ओकर ई की छै प्रसङ्ग जे शंकराचार्य जीसँ कराबऽके? एहिसँ पहिने जे छै से कलानेश्वर बाबा एहिठाम केने रहथिन शिलान्यास, ई प्रसङ्ग सुनायल जाउ। आब एहिमे की छै, आब ई भगवतीके इच्छा, ओ जे जे करबै छथिन सएह सएह हमसब करै छियै। जेना शुरुएमे शिलान्यासके गप एलै तऽ भेलै जे नहि, जहन माताके हमसब भगवती एतऽ मूर्ति की कहै छै प्राण प्रतिष्ठाके लक्ष्य तहियो रहै, तऽ रहलाके बाद हमसब सिद्ध पुरुषसँ कराबी। तऽ सिद्ध पुरुषमे कलना बाबा बहुत ठमन नहि गेल छथिन, बहुत ठमन ओ शिलान्यासो नहि केने छथिन, प्राणो प्रतिष्ठा नहि केने छथिन, लेकिन एतऽके निवेदन स्वीकारि लेलखिन। भगवतीके जगत जननीके आब कृपा रहै, प्राण प्रतिष्ठा कऽ के गेलखिन। हुनका प्राण प्रतिष्ठा कयलाके 18 दिनमे ओ शरीर त्यागने छथिन एतऽके गेलाके बाद। ओ अपनेमे एकटा ऐतिहासिक चीज छै। जहन मन्दिर 48 सालमे शुरू भेलै, 48मे ओ शिलान्यास कऽ के गेलखिन, मन्दिर तैयारी भऽ गेलै 52 सालमे, तऽ लोकके ई भावना अयलनि, आब आर्थिक रूपसँ हमसब सम्पन्न नहि छलियै या जगत जननीके इच्छा नहि रहै जे हम एखन अहाँसँ दैनिक पूजा लेब, तऽ हमसब लागल रहलहुँ। पुरका साल हमरा सबके ई निर्णय भेलै, नहि आब हमसब बहुत दिन जहन मन्दिर तैयारी भऽ गेल, धर्मशाला बनि गेल, यज्ञ कुण्ड बनि गेल, भनसाघर बनि गेल, पण्डित पुजारीके रहऽके जगह बनि गेल, एते एकरा पासमे किछु सम्पत्ति सेहो हमसब जोड़ि लेलहुँ, तऽ आब प्राण प्रतिष्ठा होयत। तहन एहिमे जुड़लै कि जहन परमहंसके शिलान्यास कयल छै, तऽ ओहिसँ उत्कृष्ट या धरती पर भेटयवला जे धर्मसँ सनातनसँ जुड़ल लोक छथि ओहन दिव्य विद्वानके या दिव्य पुरुषके लाबिके एकर शिलान्यास हुए, ओसब भगवतीके अनुकम्पा छै। ओ शब्दके उच्चारण भेलै, तहन हमसब एतऽसँ लगलहुँ। लगलाके बादमे हुनका निवेदन केलियनि आ निवेदन केलाके बादमे जेना हमरा सबके कलकत्तामे बजेलथि, ओतऽ जाके निवेदन केलियनि, निवेदन स्वीकार केलथि, फेर आगाँ कार्यक्रमके लेल बजौलथि हमरा सबके तीर्थराज प्रयागमे। तऽ इएह सब छै, ई सब भगवतीके अपना कृपासँ भऽ रहल छै। ई कार्यक्रमके लेल कते अपने उत्साहित छी? आब एहिमे उत्साह देखबै तऽ हमही मात्र नहि, आब हम तऽ 2 महीनासँ एहिमे लागले छी। जेना हम सपत्नी हुनका जाकऽ निवेदन केलियनि कलकत्तामे, फेर हमसब किछु आदमी समाज रहै हमरा सबके पठौने जे अहाँ सब जाउ, आ तकरा बाद ओतहु गेलियै, प्रयागो गेलियै, एखन जगह जगह जाइ छी। जेना विराटनगरमे गेलियै एकर प्रचारमे, वीरगंजमे गेल छलियै, एतऽ लोकलमे कऽ रहल छी, मिथिलाञ्चलमे जेबै, ई ई सब कइए रहल छी, फेर पोखरा जेबै, काठमाण्डू जेबै, तऽ हमसब तन मन धनसँ लागल छी आ पूरा गाँव समाजके सेहो एहिमे पूर्ण सहयोग छनि। सब आदमी उत्सुक छथि, सब आदमी हर्षित छथि जे हमरा सबके भूमिपर एते बड़का विद्वान आबि रहल छथि, चाहे जिनका सनातनके एखन साक्षात महादेव हुनका कहल जाइ छनि, साक्षात महादेव आबि रहल छथि। ताहि दुआरे बच्चा बच्चा जन जन आदमी एहिमे हर्षित छथि आ उल्लाससँ लागल छथि।